ई पोइट्री डेडिकेटेड अछि सब ब्रोकन हार्ट्सके लेल, लड़का हो या लड़की। यार अपना सबके दिल टूटि जाइ छै ने तऽ अपन पार्टनरके किछु कहि नहि पबै छी, आसानीसँ मूव ऑन भऽ जाइ छी, स्टेप डाउन भऽ जाइ छी। यार एतेक किछु केलहुँ ओकरा लेल तऽ चुपचाप किया रहू। चलू आइ किछु बाजै छी। हमरा मोहब्बत पर सवाल उठेबे अते तोहरा औकात नहीं। तोरा लैला के दर्जा दिलो हम, असल में तू ओकर पैरों के छाप नहीं। जो बता दिए सबके कि हम ओकर दिल तोड़ दिलहुँ, हम ओकरा छोड़ दिलहुँ। दुनिया के तो मालूम होई कि एहि बेवफाई में हमर कोनो हाथ नहीं। झूठो फूसो के तोरा हम खूबसूरत समझै छलहुँ, प्यार के मूरत समझै छलहुँ। तोरा लेल कानलहुँ तखन समझमे आयल कि अरे तोरामे तो एहन कोनो बात नहीं। जाहि दिन तू हमरा कहले कि अब अहाँ हमरा बीच अब कोनो रिश्ता नहीं, ओहि दिन अहाँके हम समझेलहुँ मनेलहुँ। एंड देन you said हमर ख्वाहिश पूरा कऽ सकबै ओहन तोहर हालात नहीं। हमर मोहब्बत पर सवाल उठेबै अते तोहरा औकात नहीं। रह अब ऑनलाइन या बात कर राति भर, अब हमरा कोनो फर्क नहीं पड़ैत अछि, किएकि बाबू अब हमरा अंदर ओहन जज्बात नहीं। हमरा मोहब्बत पर सवाल उठेबै अते तोहरा औकात नहीं। हाँ काल्हि अगर तोरा गलतीके एहसास हुए तऽ मुँह उठा के चलि नहीं है हमरा पास, किएकि पढ़ल किताबके दोबारा पढ़नाइ रविके ई आदत नहीं। हमरा मोहब्बत पर सवाल उठेबै अते तोहरा औकात नहीं। तोरा लैला के दर्जा देलो हम, तोरा लैला के दर्जा देलो हम, असल में तू ओकर पैरों के छाप नहीं। हमरा मोहब्बत पर सवाल उठेबे अते तोहरा औकात नहीं।